शादी भेला के बाद हाथ में नियुक्ति पत्र मिलल है, ई एकटा अनुभव कोन तरह के? बहुत जिम्मेदारी बढ़ि जाइ छै। हमर एकटा बेटी अछि ते 12 साल के छियै। अच्छा, 12 साल के छै। जी, हस्बैंडो हमर बाहर रहै छथिन, तकर बावजूद हम अकेले रहि कऽ संघर्ष केलहुँ आओर बहुत लोगोके अच्छा, ई बात छै। जी, अपमानजनक बातो लोकके होइ छै कि जब अहाँ संघर्ष करबै ने तऽ जाबे तक नीक रिजल्ट नहि आयत ने तऽ सब कहत की पढ़तै, की करतै, केना करतै, नहि करतै, एनाहिते टाइम व्यस्त करै छै ई सब। आओर ई लेसी मैडमके द्वारा जे हमरा ई नियुक्ति पत्र भेटल अछि, एकर एक अलगे खुशी छै जे हमरा दीपावली आओर छठके अवसर पर भेटल अछि। आओर सबसे बड़ा जे छै ने से कहै छै साँझके कोनो बातके आँच नहि आबै छै, ताहि दुआरे BPSC पर कोनो शंका अहाँ नहि कऽ सकै छियै। ई BPSC छियै, ताहि दुआरे अहाँ एहि पर कोनो शंका नहि कऽ सकै छी। अभी हम वाटसन स्कूल पर हैं, आप देख सकते हैं यहाँ जो है अभ्यर्थी पहुंचे हुए हैं। बिहार में 1,20,000 नियुक्ति पत्र जो है सो दी जा रही है। तेजस्वी और नीतीश सरकार की जो सबसे बड़ी उपलब्धि रही है कि आज 1,20,000 उन घरों में रोजगार दे रहे हैं जो वर्षों से इंतजार कर रहे थे। क्या नाम है? जी, हमर नाम भेलै आस्था सिंह और हम मधुबनी के छी और हम 10+2 में इंग्लिश से निकाललहुँ हेँ। केहन लागि रहल अछि बीपीएससी पास केनाइ, ताहिके बाद जे छै से नियुक्ति मिलनाइ, ई जे छै से प्रक्रिया कतेक नीक लागलै? देखियौ, प्रक्रिया हेबऽमे तऽ काफी समय लागि गेलै। 2019 के बाद आइ हमरा सबके काफी परीक्षा दऽ कऽ, काफी समय लेलाके बाद आइ हमरा सबके 2-2 टा परीक्षा, 3-3 टा परीक्षा दऽ कऽ आइ ई जगह पर हमसब आइ एलहुँ हेँ। आओर काफी हमरा खुशी भऽ रहल अछि कि हमर अपन मेहनतके प्रयास अछि आओर खुदके मेहनतके बल पर एतऽ एलहुँ हेँ, ताहिके बहुत गर्व महसूस भऽ रहल अछि आओर बहुत बहुत धन्यवाद हम अपन पूरा परिवारके कहऽ चाहै छी। की लागैया जे एहि नियुक्तिमे जे छै से पारदर्शिता कयल गेलैए? जी, ई नियुक्तिमे जे छै पूरा पारदर्शिता कयल गेल छै, सब यानी खुलेआम जे छै वितरण भऽ रहल छै। हँ, पूरा खुलेआम छै। एग्जाम से लऽ कऽ, फॉर्म भरऽ से लऽ कऽ, मेरिट लिस्ट जारी केला से लऽ कऽ, डैशबोर्ड पर अहाँके सबटा चीज, नाम नाम नंबर सबटा चीज दऽ देल गेल छै आओर OMR जते चीज छै सबटा चीज ऑनलाइन अपलोडेड छै। कतहु से कोइ शंका नहि छै, सबटा विजिबली दिख रहल छै कि केना की भऽ रहल छै। कतहु से कोनो जे छै घूस पैरवीके इवेंट। की लगैया जे एखुनका जे शिक्षक सब छै जकर नियुक्ति भेलैया, ई जे स्कूलमे पहुँचतै तऽ ओ नीक जकाँ पढ़ेथिन? जी, हमसब जे अखन 15 दिनके जे प्री ओरिएंटेशन ट्रेनिंग केलहुँ हेँ, ओहिमे जते शिक्षक भी छथिन, चाहे 1 to 5 के छथिन, 9 to 10 के छथिन, 11 12 के जे छथिन, से सब अपन अपन क्षेत्रमे अपन अपन सब्जेक्टमे सब बहुत योग्य छथिन। हुनकर सबके अहाँ टैलेंट पर कोनो शक नहि कऽ सकै छियै, कोनो शक नहि कऽ सकै छियै, बिल्कुल नहि। ई तऽ समय अयलाके बाद जब कोनो ने कोनो शिक्षक से भेंट हैत तहन तऽ पता चलिए जायत, लेकिन जाहि प्रकारसँ एहिबेर नियुक्ति भेलैए जे बहुते दिनसँ विद्यार्थी सब इंतजार करै छलै जे हमर बारी कहिया या नियुक्ति पत्र कहिया हाथमे आयत, आइ अहाँके नियुक्ति पत्र मिलिए गेल है तऽ केहन खुशी मिल रहल अछि? जी, आइ हमरा बहुत गर्व महसूस भऽ रहल अछि आओर बहुत आंतरिक रूपसँ हमरा खुशी भऽ रहल अछि। आओर ई लेसी मैडमके द्वारा जे हमरा ई नियुक्ति पत्र भेटल अछि, एकर एक अलगे खुशी छै जे हमरा दीपावली आओर छठके अवसर पर भेटल अछि, जे हम सबके साथ अहाँ सबके साथ बाँटऽके मौका भेटल अछि, तकर कोनो जे छै ने गिनती नहि छै। ई एकदम एकदम की कहू, एकर कोई अनंत एकदम। अच्छा, ई चैलेंज छलै कि नहि जे बीपीएससी पास केनाइ जे छै से कोना हेतै? जी बिल्कुल चैलेंज छलै। 2 महीना हमरा सबके जखन जे 2019 में रिजल्ट निकललै, एहिके बाद फेर ऑफलाइन परीक्षा भेलै तऽ कोन रिजल्ट निकललै? स्टेट के। तऽ ओहिमे कैंसिल भऽ गेलै। ओहिमे पता चललै कि एतऽ सेंटर पर चोरी भऽ गेलै, फलना चिलना सबटा बात, तऽ कैंसिल। फेर हमसब ऑनलाइन पटना मे देलियै, दोबारा देलियै, फेर ओतऽ रिजल्ट निकललै, ताहिके बाद बुझेलै, सब कहलकै हँ नियुक्ति भऽ गेल। जी जी, 7वां चरण मे हमरा सबके कहलखिन कि भऽ जेतै। तकर बाद किछु दिन के बाद जब हमसब नियुक्ति के इंतजार केलहुँ, तकर बाद हँ तकर बाद एक और मशीन लागि गेलै। जी, तब नीतीश सरकार के द्वारा कहल गेलै कि हमसब बीपीएससी लेब। एहि लए कोनो दुःख नहि छल कि बीपीएससी लेल जाय, समय बहुत कम देल गेलै कि परीक्षा के तैयारी लए, लेकिन हमरा सबके तखन तऽ तामस आयल, बहुत आयल, लेकिन सरकार के जी सरकार के ई कदम पर हमसब बहुत सराहनीय छियै कि हमसब मेहनत केलहुँ आओर हमसब जे एकटा बात कहल जाय जे जेकरा भेलैया, हमरा लगैया जे अधिकांश तऽ जे छै से नीक शिक्षक एहिमे एतै। जी, एकटा पहिने स्टेट, तदुपरांत जे छै से अहाँके बीपीएससी, तऽ ई दुनू प्रक्रियामे जे छै से छना के जे छै से कोनो नीक चीज तऽ एबे करतै। जी बिल्कुल एतै। आओर सबसे बड़ा जे छै ने से कहै छै साँझके कोनो बातके आँच नहि आबै छै, ताहि दुआरे BPSC पर कोनो शंका अहाँ नहि कऽ सकै छियै। ई BPSC छियै, ताहि दुआरे अहाँ एहि पर कोनो शंका नहि कऽ सकै छियै, एहिमे किछु नहि छै। शादी भेला के बाद हाथ में नियुक्ति पत्र मिलल है, ई एकटा अनुभव कोन तरह के? एकटा होइ छै जे अनमैरिड रहला के बादो मिलै छै, ओहि समय एकटा अलग खुशी रहै छै, शादी भेला के बाद जे छै से ई नियुक्ति पत्र मिलल है। जी, शादी भेला के बाद हम अपन जिम्मेदारी बढ़ि जाइ छै, ताहि दुआरे कहलहुँ हेँ। जी, बहुत जिम्मेदारी बढ़ि जाइ छै। हमर एकटा बेटी अछि, 12 साल के छियै। अच्छा, 12 साल के छै। जी, हस्बैंडो हमर बाहर रहै छथिन, तकर बावजूद हम अकेले रहि कऽ संघर्ष केलहुँ आओर बहुत लोगोके जी अपमानजनक बातो लोकके होइ छै कि जब अहाँ संघर्ष करबै ने तऽ जाबे तक नीक रिजल्ट नहि आयत ने तऽ सब कहत की पढ़तै, की करतै, केना करतै, नहि करतै, एनाहिते। एनाहिते टाइम वेस्ट करै छै ई सब। ताहि दुआरे आइ उपलब्धि ई सिर्फ हमरे लए नहि छियै, ई हमर पूरा परिवारके परिवारके उपलब्धि। पूरा परिवारके उपलब्धि छै। हुनको सब लए एक गर्वके समय छियै, एक गर्वके दिन छियै। आओर हम कोशिश करब कि हम एतहि तक नहि अपन ई सफलताके राखू, आगू हमहूँ अपन नीक करऽके, अहूसँ बढ़िआँ करऽके प्रयास। जे भी परीक्षा लेल गेलै, हम सब बच्चाके ही भविष्यके सोचि कऽ पढ़लियै। आओर हमसब ई चाहबै कि जे बच्चाके अखन तक नहि भेटलैए या बहुत बच्चा आगू बढ़ि गेलखिन या जे हुनका चाही से हमसब देबऽके पूरा प्रयास करबै आओर हुनका अपन बच्चा जकाँ बुझबै आओर हुनका आगू भविष्यके उज्जवल भविष्यके हमसब कामना करबै। बहुत बहुत धन्यवाद।